नमस्कार सब गोटा के पैर छू के प्रणाम करै छी। आदरणीय दर्शकबीन जते संपूर्ण सब गोटा माय बहिन दोस्त भाई साथी बूढ़ बुजुर्ग सब गोटा के चलू आइ हम अहाँ सबके संग में जे हमरा साथ में छथि कुमार कुमार शर्मा जी और साथ में छथि उज्जवल उजाला जी, जे हिनकर बहुत नीक प्रयास गीत संगीतक व्यवसाय और हिनकर बड़ नीक सुंदर स्टूडियो छथि जे अहाँके कुमार सिंह स्टूडियो। और साथ साथ में हमर उज्जवल उज्ज्वला सेहो छथिन एहिठाम, हिनकर वीडियो सेहो आबैवला छै। और एक बात बता दी अहाँ सबके कि हमर की कहै छै गीत सेहो आबैवला छै गणेश वंदना के, बड़ नीक गीत छै। तऽ ओना बोलो गीत सब अहाँ सब देखलहुँ, ओ कही जन्माष्टमी के सेहो गीत सब देखने हेबै अहाँ सब वीडियो, और बहुत सारा गीत सेहो आबैवला छै। और अखन गणेश वंदना फिलहाल छै, तकर बाद फेसबुक अपलोड केने छी एगो पोस्टर बनाकऽ का सुरतिया देहलेबा भगवान जी, ओ पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 बहुते सारा बनतै, तऽ जरूर अहाँ सब देखब। सर के शॉर्ट मूवी भेलै उ। ओना ओना तऽ की किछु नहि छी, प्रयास केने छी बस छोट छी, और हिनका सबके माया दुलार प्रेम आशीर्वाद रहतै तऽ जरूर की कहै छै आगाँ बढ़ब। और सबसँ बड़का बात की छै, अहाँ सब तऽ देवता छी, हमसब अहाँ सबके पूजनीय एगो पुजारी भेलहुँ, जे हमरा पूजा करैके मौका दिअ, अवसर दिअ, सेवा करैके अवसर दिअ, और अवसर तेना है तब हेतै जब अहाँ सब हमरा आशीर्वाद देब, तब हमरा पूजाके फल भेटतै। तऽ चलू सब साथी सबके और सर, और बहुत जल्द अपना क्षेत्र में सुपौल में सर के हम बुलावे वाला छी बहुत जल्द। और अपने सब अगर सुपौल जिला के जते वासी छै अगर सपोर्ट करबे तो सर के बहुत जल्द जे छै प्रोग्राम में बुलायल जेतै। जरूर बजायब, जरूर बजायब, हम हाजिर रहब, सेवा में हाजिर रहते तब तेरे पूरे। और सब कहल जाए अहाँ सब नीक छियै ना। और दोसर बात सबसे पहले ई बात कहब कि पूरा विदेश में, पूरा विश्व में, विदेश के पूरा विश्व में, अपन भारत में, सब देश में कोरोना के महामारी से बहुत पीड़ित सब भेलैया, ओहिना बचल रहब और सबके बचाबैत रहब और नीक सुझावैत सबके दैत रहब, या कोशिश राखब। बहुत बढ़िया, सब गोटा के नमस्कार। हमर यहाँ कहब सब दिन से छै कि अपनो बढ़ू और दोसरो के बढ़ाबू। ठीक ठीक छै सर, धन्यवाद। ठीक छै सर, अहाँ से मिलके सर बहुत खुशी मिललै। और जे हम कहलहुँ सर के बुलावे के बारे में, तऽ बहुत जल्द बुलावे के प्रयास कए रहल छियै सर, आबैयो लए बहुत प्रयास यऽ कि जते जल्दी अहाँ सब बुला सकै छियै। तऽ सुपौल के जते अपन साथी मित्र छियै, अगर प्रयास करबै, सपोर्ट करबै तऽ सर के बहुत जल्द बुलेबै। ठीक छै सर, जरूर, आइके लेल जरूर इतना। बुझायब। ठीक छै, धन्यवाद।